स्थानीय लोकसँ हम ई पुछलियनि जे अगर अचानक ककरो तबियत खराब होइ छै, कोरोना महामारी छोड़िओ कऽ, ओहिसँ रिलेटेड कोनो प्रॉब्लम छोड़िओ कऽ, तऽ लोक कतऽ जाइ छथि? तऽ कहलथि जे लोकके किछु नहि, झोला छाप डॉक्टर जे गाँवमे रहै छथि ताहिपर या तऽ मधुबनी जाय पड़ै छनि। तऽ हम बता दी कि झोला छाप डॉक्टर वएह छथि जकरा पर एखन पूरा बिहारके हर गाँवके स्वास्थ्य जे व्यवस्था छै से निर्भर कऽ रहल अछि। चूँकि कोनो डॉक्टर नहि छै, उपकेन्द्र सब एना पड़ल छै आओर स्वास्थ्य जे एहिसँ ऊपर जे होइए पी एच सी सब से ओहिना पड़ल छै। हमरा नहि लागैए कोनो ई उपकेन्द्र सब अगर फंक्शनल नहि छै तऽ पूरा ग्रामके जे स्वास्थ्य व्यवस्था छै से वएह झोला छाप डॉक्टर पर छै जिनकर नाम ई लेलथि। नमस्कार, हम स्नेहा झा आओर अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिररके टीम एखन अहाँ सबके स्वागत कऽ रहल अछि बेनीपट्टी प्रखंडके परजुआर पंचायतके रामनगर गाँवके स्वास्थ्य उपकेन्द्रसँ। स्वास्थ्य उपकेन्द्र जकर काज छियै ग्रामीण इलाकामे जे छै स्वास्थ्यके विधिवत जे छै से ग्रामीण क्षेत्रमे ग्रामीण लोक सबके देखनाइ एतऽ आबिकऽ, या फेर कोनो अकस्मातिक अगर किछु भऽ जाइ छै अचानकसँ लोकके तऽ प्राथमिक चिकित्सा जे छै से ई उपकेन्द्रके काज छियै केनाइ। पर जतऽ जा रहल छी, चाहे कोनो प्रखण्ड होइ ओ आओर चाहे कोनो पंचायत होइ, हमरा सबके ई उपकेन्द्रके हालत एहने नजर आबि रहल अछि जे बस एकटा खण्डर या एकटा भूत बंगला जकाँ लागि रहल अछि। तऽ हालाँकि ई तैयो कनि नीक अवस्थामे लागि रहल अछि देख कऽ, लेकिन कतेक फंक्शनल छै से तऽ एतुका स्थानीय लोके सब बतेतै। तऽ अहाँ सब देख रहल छियै जे ऊपरमे माननीय विधायक रामाशीष यादवके तब ऊपरमे पत्थर पर ओ जे सीमेंटेड जगह छै ताहि पर नाम लिखल छनि, शायद हुनका द्वारा ई बनायल गेल होइन। आओर आगू जे छै से हमसब ई कनि आगू बढ़ि कऽ ई बिल्डिंगके अन्दरोके खिड़की दने, हालाँकि ताला बन्द छै, तऽ खिड़की दने देखऽके कोशिश करब जे अन्दरमे की हालतमे छै ई उपकेन्द्र। देख सकै छियै जे अहाँ सब खिड़कीसँ अगर देखायल जाय तऽ एतऽ कहै छथिन एक दिन कऽ कऽ आबै छथिन एतुका एन एम पर। हमरा सबके अगर स्थिति देखियै खिड़कीसँ तऽ नहि लागि रहल अछि जे एतऽ महीनोसँ केओ एतऽ आयल होथि या महीनोसँ एतऽ खोलि कऽ ई तालाके अन्दरमे एक दिन झाड़ुओ लगायल गेल होय। तऽ सोचियौ, अगर ई अवस्था छै तऽ स्वास्थ्यके हिसाबसँ एहिमे कोन तरहक चिकित्सा भेटैत हेतै? या अगर एक दिन आबै छथिन तऽ शायद अपन परि जे अपन जे उपस्थिति शायद दर्ज कराबऽ लए आबैत होथि या जेहो लए एतऽ एन एम आबैत होथि। हमरा नहि लागैए ई जे महीनोसँ एकर तालो खुलै छै या एक दिन झाड़ुओ तक लगायल जाइ छै। ओ एकटा कमरा छलै आओर ई दोसर कमरा छै। देख सकै छी अहाँ सब जे बाहरोसँ देखलासँ ई नजर आबि रहल अछि जे किछु कुर्सी सब छै, आओर सहयोगीके कहबनि जे जूम कऽ कऽ देखाबै जे किछु ओतऽ दवाइ सब राखल छै टेबिल पर। आब ई कतेक काज आबैत हेतै ई दवाइ सब लोकके, से तऽ आब एतुका स्थानीय लोके सबसँ पुछला पर बता सकै छथि जे ई दवाइ सब हुनका सब तक पहुँचतो छनि या टेबल पर बस सजा कऽ राखल गेल छै। अपनेसँ अहाँ सब स्थिति देख सकै छियै या कनि कहबनि जे कैमराके पैन कऽ कऽ एम्हरो देखाबै जे स्थिति देख कऽ नजर आबि रहल छै एते धूला जमल आओर एहि तरहक स्थिति छै जेना लागि रहल छै कि महीनोसँ एतऽ झाड़ुओ तक नहि पड़लै। तऽ आब कोन तरहके एन एम एतऽ आबै छथि या अपन उपस्थिति दर्ज कराबै छथि या ताला खोलि कऽ बस ताला लगा कऽ चलि जाइ छथि, से तऽ आब एतुका स्थानीय लोक बतेतथि। एतऽ एकटा बोर्ड लागल छै, देख रहल छी अहाँ सब जे स्वास्थ्य उपकेन्द्र रामनगर प्रखंड बेनीपट्टी, ए एन एम का नाम शशि कुमारी। हालांकि इनकर ट्रांसफर भऽ गेल छनि एतुका स्थानीय लोक सबके अनुसार, आओर मोबाइल नंबर लिखल छै। दैनिक कार्यके क्रम जे छै से एतऽ विवरण कयल गेल छै। दिन के नाम सोमवार, ओतऽ खाली स्थान छै, ओतऽ मतलब खाली छै, अहाँ देख सकै छियै। आओर 2 नंबर पर मंगलवार छै जे साप्ताहिक बैठक बेनीपट्टी, बुधवार छै टीकाकरण, गुरुवार फेर ब्लैंक अछि, आओर शुक्रवार टीकाकरण, शनिवार नॉर्मल शायद ऑपरेशन जे एतऽ बैस कऽ चिकित्सा कयल जाय सेकर द्वारे रिक्त स्थान राखल गेल छै, खाली स्थान, पता नहि, रविवार के छुट्टी। तऽ हमरा लागैए ई जे रवि दिन छै ई एतऽ ज्यादा इम्पोर्टेंट छै। हमरा लागैए सब दिन एतुका छुट्टिए चलैत हेतै। रवि दिन जे छुट्टी लिखल गेल छै, हमरा लागैए सोमसँ रवि तक छुट्टिए चलै छै एतऽ, आओर भऽ सकैए महीनामे कहियो ताला खुलैत होइ। आ स्थिति देख सकै छियै जे हम कहबनि कनि कैमराके नीचो पैन कऽ कऽ देखाबै जे जे हिसाबसँ एतऽ स्थिति छै ओहिमे तऽ हमरा लागैए महीनोसँ जे छै एतऽ नहि ताला खुलै छै आओर नहि एतऽ कोनो स्वास्थ्यकर्मी जे छथि से आबैत हेतथि या एतऽ ग्रामीण लोकके कोनो लाभ एहि उपकेन्द्रसँ नहि भेटैत हेतनि। एकटा बंगला टा या बिल्डिंगे टा देखा रहल अछि आओर भवने टा एकटा जर्जर हालतमे, तैयो कनि नीक अवस्थामे छै, जतऽ पूरा देशमे महामारी छै, जतऽ लोक खाली स्थानके जे छै टेंट लगाओ कऽ बेड अवेलेबल करा कऽ एखन चिकित्सा कऽ रहल अछि, ततऽ एहन एहन उपकेन्द्र सब ई ग्रामीण इलाकामे बिहारमे बन्द पड़ल अछि। तैँ शायद बिहारके स्वास्थ्य आओर शिक्षाके जे स्थिति छै से एतेक कमजोर छै, आओर एहि दुआरे बिहार जे छै से एहि स्वास्थ्य आओर शिक्षा दुआरे जे छै से एतेक पीछा कयला। या फेर लोक कहै छै कि बिहारी हो तुम, तुम बिहारी हो, आओर ई सुनिकऽ लोकके अपना पर खराब लागै छै जे हम बिहारी छी। तऽ ई शिक्षा आओर स्वास्थ्यके ई दूटा नींव जे कोनो राज्यके या पूरा देशके ई नींव छियै, शिक्षा आओर स्वास्थ्य, इएह दुनू नींव जे छै बिहारमे सबसँ बेसी हिलल अछि। एतुका अनुसार जे छै से कहियो काल एतऽ एनामे आबै छथि, लेकिन देख सकै छी अहाँसब जे जाहि हिसाबसँ एतऽ गिट्टीके ढेर लागल छै, हमरा नहि लागैए जे ई उपकेन्द्र से कोनो फंक्शनल छै एतऽ या कोनो काज एतऽ होइत हेतै। तऽ किछु स्थानीय लोकसब छथि, हम कोशिश करब हुनका सबसँ बात करऽके आओर पूछऽके जे एतऽ केओ अबितो छथिन या कोनो तरहके एतऽसँ लाभ हिनका सबके भेटतो छनि या सिर्फ अहिना भवन छै। की नाम अछि अहाँके? हमर नाम संजय कुमार यादव अछि, हम एहिठामके वासी छी। आओर हिनकासँ कहियो काल जे एहिठामके आदमी सब अबै छै तऽ नहि कोनो उपकरण रहै छै, नहि दबाइ रहै छै, तऽ ओ देत कहथिन जो हम हमारे पास आएगा वही देंगे। कहियो काल हफ्तामे एक दिन खुजै छै आओर बन्द रहै छै। कहै छै चूँकि हमरा हर गाँव गाँव हमरा अछि टीकाकरणमे, तऽ हम टीकाकरणमे रहै छी। एहि बीचमे पुछलियनि कि एतेक बड़का महामारी, एहि बीचमे एतेक बड़का महामारी छै, अहाँ कमसँ कम स्वास्थ्य केन्द्रपर अबियौ, एहिठामके लोकके कोनो कोनो प्रकारके सुविधा या बुखार किछु होइ छै से, तऽ कहै छै हमरा ई कोरोनावलामे तऽ हमरा तऽ सौँसे टीकाकरणमे भेजै अछि। तऽ हम ई पूरा कोरोना कालोमे एको दिन एतुका ए एन एम आबि कऽ या कोनो डॉक्टर या कोनो नर्स आबि कऽ एतऽ बैसलथि हे या कोनो तरहक जागरूकता करऽके कोशिश केलखिन हेँ जे वैक्सीनेशन लेबाक चाही या फेर एहन किछु? ई से नहि केलखिन हेँ। नहि, ई जब हिनका बार बार हम जे एक दू बेर रिक्वेस्ट केलियनि हेँ तऽ एक बेर आबि कऽ अथीमे की के विद्यालयमे आबि कऽ एक दिन टीकाकरण केलखिन चम्पोमे विद्यालयमे, लेकिन स्वास्थ्य केन्द्रपर आबि कऽ नहि केलखिन। तऽ अहाँ सबके जे कहलथि जे गाँवे गाँवे टीकाकरण लए जाइ छी, तऽ ई नहि कहलियनि जतऽ पोस्टेड छथिन ओहि गाँवमे किया नहि टीकाकरण केलखिन हेँ या एतऽ आबि कऽ टीकाकरण लए जागरूकता किया नहि केलखिन हेँ जे दोसर दोसर गाँवमे जाय पड़त? नहि, तऽ हम हिनका ई बात पुछलियनि तऽ पुछलाके बाद ई कहला कि हमरा एहिठाम व्यवस्था नहि अछि जे कोइ मरीज या कोइ टीकाकरण औथिन 2 मिनट एहिठाम बैठाबऽके लेल या उसका पढ़ाबऽके लेल, बोखार लागि जाइ छै या किछु भऽ जाइ छै या चक्कर आबि जाइ छै, ताहिमे आदमी हम कतऽ रखबै ओहि आदमीके, ताहिके लेल हमरा जगह पर्याप्त चाही। तऽ ओहिके शिकायत ओ केलखिन हेँ? ई बात हुनका हम कहलियनि तऽ ई ओहो कहला कि अहाँ डायरेक्ट डॉक्टर साहेब हिनकर जे प्रभारी छै तिनका करियौन, लेकिन ग्रामीण लोक सबके तऽ ओहि प्रभारीसँ कोनो अथी ताल्लुके नहि छै, कहियो अबिते नहि छथिन आ नहि कहियो एलखिन हेँ, तऽ नहि प्रभारीके चिन्है छनि, चिन्है छनि नर्सके। तऽ गाँवमे अगर केओ अचानक बीमार पड़ि जाइ छै, मानि लियौ टीका, एते बड़का महामारी तऽ चलिए रहल छै, आओर एनाहु अगर नॉर्मली केओ बीमार पड़ै छै तऽ कतऽ जाइ छी अहाँ ओहि सब? आदमी सबके लेल एहिठामके झोरा छापके डॉक्टरसँ सलाह लेबऽ पड़ै छै, अनाथा मधुबनी जाय पड़ै छनि, दरभंगा जाय पड़ै छै। तऽ सुनलियै अपने सब जे स्थानीय लोकसँ हम ई पुछलियनि जे अगर अचानक ककरो तबियत खराब होइ छै, कोरोना महामारी छोड़िओ कऽ, ओहिसँ रिलेटेड कोनो प्रॉब्लम छोड़िओ कऽ, तऽ लोक कतऽ जाइ छथि? तऽ कहलथि जे लोकके किछु नहि, झोला छाप डॉक्टर जे गाँवमे रहै छथि ताहि पर या तऽ मधुबनी जाय पड़ै छनि। तऽ हम बता दी कि झोला छाप डॉक्टर वएह छथि जकरा पर एखन पूरा बिहारके हर गाँवके स्वास्थ्य जे व्यवस्था छै से निर्भर कऽ रहल अछि। चूँकि कोनो डॉक्टर नहि छै, उपकेन्द्र सब एना पड़ल छै, आओर स्वास्थ्य जे एहिसँ ऊपर जे होइए पी एच सी सब से ओहिना पड़ल छै। हमरा नहि लागैए कोनो ई उपकेन्द्र सब अगर फंक्शनल नहि छै तऽ पूरा ग्रामके जे स्वास्थ्य व्यवस्था छै से वएह झोला छाप डॉक्टर पर छै, जिनकर नाम ई लेलथि जे ओ झोला छाप डॉक्टरसँ देखा लै छथिन। तऽ वएह झोला छाप डॉक्टर जे छै से पूरा ग्राममे एखन ग्रामीण इलाकामे एहि कोरोना महामारीमे अगर बुखारो ककरो भऽ रहल छै तऽ वएह सब घर डोर टू डोर जाकऽ दवाइ पहुँचा रहल छथिन, आओर वएह सब हमरा लागैए सबसँ बेसी सक्रिय छथिन। ई बड़का बड़का उपकेन्द्र या स्वास्थ्य उपकेन्द्र या पी एच सी सब कोनो काजक नहि बुझना जा रहल अछि। आओर कोशिश करब जे अलग अलग आओर पंचायतमे जाइ आओर अलग अलग उपकेन्द्र सबके जे हालत छै ताहिसँ अहाँ सबके अवगत कराबी। बनल रहू मिथिला मिरर संग। सहयोगी राजीव चौधरी आओर सरोज मिश्र संग हम स्नेहा झा, बेनीपट्टी, मधुबनी।